टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरैक। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में वचन छलौं, वचनक संग छलौं। आदि में वचन छलौं, वचनक संग छलौं। वचन से सब किछ आही बनेलौं, वचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब आब इब्रानियों के पोथी के 8म अध्याय में पहुँच गेल छी। आजुक दिन हमरा सब एहि अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 5 पद धरि देखब। एहि पोथी के उच्च पिपासा यह अछि जे ओ प्रभु में बड महान बातक सिखाबैत, अर्थात इब्रानियों के लेखक एहि बातक पिपासा राखैत छथि कि हम परमेश्वरक लोकक महान और महानतम बातक सिखाबिक, जाहिसँ हुनक आत्मिक जिंदगी मजबूत भऽ जाय। एहि बातक एहि पोथी में कोशिश कयल गेल अछि आ सिखावल सेहो गेल अछि। तहन बड संगठनात्मक स्वरूप में एहि तथ्यके एहिठाम पसारल गेल अछि, एहिठाम बतावल गेल अछि। एहि अध्याय के 7 पद में एहि बातक हमरा लोकनि देखैत छी, तकरा बाद 25 पदके जँ अहाँ देखब तऽ पायब। आ तें जे हुनका द्वारा मसीह में आबैत छथि ओ हुनका पूरा पूरा उद्धार कऽ सकैत छथि, किएक तऽ हुनका लेल विनती करबाक लेल सर्वदा जीवित छथि। इब्रानियों पोथी 7 अध्याय तकर 25 पद में हमरा लोकनि एहि बातक देखने छलहुँ हेँ। ई पद एहि अध्यायक के मुख्य पद अछि आ ओ अपन विचारक एहिठाम खोलि कऽ बता रहल छथि जे प्रभु यीशु मसीह जीवित छथि, ओ मुअल नहि छथि, ओ क्रूसक ऊपर नहि छथि आ नहि ओ अब कब्बर में छथि, ओ मृत्यु में सँ जी उठलाह। एहिठाम हमरा सभक जोर अर्थात देबक अछि कि जीवित मसीह जे हमरा सभक प्रभु थिकाह, हमरा सब हुनके आराधना करैत छियनि। आ तकरा बाद पद 26 में एहि बातक कहल जाइत अछि, ओ तऽ वएह छथि जाहि बातक हमरा सभक चाहैत छी। ओ कहियो एहन नहि कहलाह जे ओ एहि बातसँ अहाँके किछु हानि नहि हुएक। ओ कहियो तामस भरि कऽ अहाँके एम्हर ओम्हर नहि घुरौता फिरौताह। पूर्ण नैतिकता ओ अहाँके सिखाबैत छथि। ओ समस्त प्रकारक अनैतिक बातसँ दूर रहैत छलाह। ओ पापीसँ अलग कयल गेल छलाह। ओ एहिठाम एहि धरती पर रहलाह आर अपन बातक परमेश्वरक विधामे पूरा कयलाह। ओ तऽ स्वर्गसँ ऊँच कयल गेलाह। ओ प्रभुक उपस्थितिमे छलाह। हुनक बलिदान महत्वपूर्ण अछि। पद 27 मे एहि बातक बताओल गेल अछि। प्रथम अपन पापक लेल आ तकरा बाद अहाँक लेल बलिदान, अर्थात याचकक प्रथम अपन पापक लेल आ तकरा बाद लोकक पापक लेल बलिदान चढ़ाबऽ पड़ैत रहनि। मुदा आब ई काज हुनका करबाक जरूरत नहि छनि, किएक तँ एहि सभटा बातक ओ समापन अपन बलिदान दऽ कऽ कऽ देलनि। जहन ओ स्वयं अपना आपके बलि चढ़ा देलनि, हुनक बलिदान बाहरी बातक खत्म कऽ देने अछि। ओ अपन शोणित बहा कऽ सब किछु पूरा कऽ देलनि। आब सोना चानीके जरूरत नहि थिक। स्वयंके बलिदान चढ़ा कऽ ओहि सभटा बातक पूरा कऽ देलनि। एहि बातक हमरा लोकनि पछिलो अध्यायमे देखने छलहुँ हेँ। किएक तँ व्यवस्था तँ निर्बल लोकक नियुक्त करैत अछि, मुदा शपथक ओ वचन जे व्यवस्थाक बादमे आयल अछि, ओहि पुतक युगानुयुगक लेल सिद्ध कयल गेल अछि जे नियुक्त करैत छथि। इब्रानियों पोथी 7 अध्याय के 28 पद में हमरा लोकनि एहि बातक देखने छलहुँ हेँ। जे व्यक्तिगत पुरोहित थिकाह ओ तऽ अहाँक लेल व्यक्तिगत रूपेँ जा रहल छथि बा ठाढ़ छथि। ओ हारूनक वंश परम्परामे सँ नहि आयल छथि आ तेँ ओ एहि कार्यालयमे अहाँक ऊपर अधिग्रहण नहि करताह। ओ तऽ सर्वकालक अनन्तकालक पुरोहित थिकाह। आओर अब एहिठाम एहि अध्याय 8 मे एहि बातक बताओल गेल अछि जे ओ तऽ सर्वोच्च पवित्रतामे लोकक सेवा करैत छलाह आओर एहि बातक नींव पवित्रताक ऊपर राखल गेल छलैक। अर्थात पवित्रता सबठाम प्रभुक लगमे छनि। पवित्रता आब जे अछि ओ महायाजक पदक अछि। एहिठाम हमरा लोकनि सत मिलापवला तम्बूके देखैत छी, अर्थात वास्तविक मिलापवला तम्बूके देखैत छी। दोसर गपमे हमरा सब अपन महायाजकके नव वाचाके याचकके रूपमे देखैत छी। इब्रानियों पोथी 8 अध्याय तकर 1 पद एहि बातक कहैत अछि। अब जाहि बातक हम बाजि चुकने छी ओहिमे मुख्य बात यह अछि जे हमर एहन महायाचक छथि जे स्वर्गमे महामहिमक सिंहासनक दहिना दिस विराजमान छथि। आ इएह तऽ निचोड़ अछि। ओ तऽ वास्तवमे एहि बातक एहिठाम जोड़ऽ करबाक लेल आयल रहथि। अर्थात जोड़क लेल आयल छलाह जे मनुखक बीचमे परमेश्वरक बीचमे जे तारतम्य टूटि गेल छलैक तकरा ओ जोड़बाक लेल एहिठाम आयल रहथि। एहि बातक ओ पूरा कऽ कऽ एहिठामसँ विदा भेलाह। अर्थात अनुवादक सब एहि बातक एहि तरह कहैत छथि कि विचारात्मक रूपे नहि मुदा कार्यात्मक रूपे प्रभु यीशु मसीह पिताक बीचमे आ मनुखक बीचमे ई काज कऽ देलनि। अर्थात पिताक बीच आर मनुखक बीचमे ओ सबसँ बेसी सशक्त बीचमान छथि। महायाचक छथि जे परम प्रधान परमेश्वरक दहिना कातमे विराजमान छथि आ जिनका हमरा लोकनि जानैत छियनि, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे हुनका विषयमे बेर बेर बाजल गेल अछि। ई तऽ उच्च बातक निचोड़ अछि आ यह अछि पोथीके मुख्य समाद। ओ के छथि? ओ सिंहासनक दहिना हाथमे बैसल छथि। मसीह एहन किछु कयलाह जाहि बातक पुरना नियमक पुरोहित सब नहि कऽ सकने छथि बा हुनका सब बुते ई काज कहियो नहि भऽ सकैत रहनि। हारूनक वंश परम्परामे मिलापवला तम्बूमे कहियो कुर्सी वा सिंहासन रखबाक जरूरत नहि पड़ल छल। जे जतऽ बैसि सकैत छलाह ओ तऽ सर्वदा औंघैत रहैत छलाह, किएक तऽ हुनका तऽ काज करबाक रहनि आओर ई सब किछु छाया छल जे ओहि अन्तिम बलिदानक दिस इशारा करैत छल। एहिठाम अन्तिम बलिदान प्रभु यीशु मसीहके महाबलिदानक दिस इशारा करैत अछि। आओर आब जहन मसीह मारल गेलाह तहन ई सबटा बात पूर्णतामे पूर्ण भऽ गेल। हमरा सभक एहि बातक ऊपर किछु आश्चर्य नहि करबाक अछि जँ अहाँ वा हम उद्धारक लेल किछु नहि कऽ सकी। हमरा सभक तऽ इएह करबाक आवश्यकता अछि जे सभक प्रभु यीशुके चरणमे आबि कऽ आवश्यकता छनि आ हुनका ऊपर अपन उद्धारकर्ताक रूपमे विश्वास करबाक छनि। ओ बैसल छथि किएक तऽ ओ हमरा सभक लेल उद्धारक योजनाके सफल कऽ देने छथि। वएह करताह जाहि बातक आवश्यकता हमरा वा अहाँक अछि। ओ जाहि पवित्र स्थानक वास्तविक तम्बूक सेवा बनलाह जकरा मनुख मुदा प्रभु ठाढ़ कयने छथि। इब्रानियोक पोथी 8 अध्याय तकर 2 पदमे एहि बातक बताओल गेल अछि। ओ ओहि पवित्र स्थान आर वास्तविक तम्बूक सेवक बनलाह जकरा मनुख मुदा प्रभु ठाढ़ कयने छथि। एहि बातक अहाँ देखैत छी एहिठाम 8 अध्यायके पद 2 मे। वएह बाजल गेल छल जे महान कलाकार रहथि अर्थात ई महान कलाकार प्रभु यीशु मसीहके द्वारा ई वास्तविक तम्बूके बनाओल गेल छल। मिलापवला तम्बूके नीक नीक लकड़ीके सामानसँ बनौने रहथि, जेनाकि भेल अनुग्रहक स्थान आर सोनाक दियाके राखयवला रखना आर पहियावला जे बड ऊँच गहनाके जकाँ छलैक। ई तऽ सब किछु मनुखक बनावल छल, एना तऽ पवित्र आत्मा ओहि सब वस्तुके स्पर्श कऽ देने रहथि। आइ परिप्रेक्ष्यमे जाहि तम्बूमे प्रभु यीशु मसीह सेवा कऽ रहल छथि, ओ तम्बू ओ स्वयं अपना हाथसँ स्वर्गमे बनौने रहथि। आब हमरा सब एहन किछु बातक देखऽ जा रहल छी जे अखन ओ सबटा बात दृश्य नहि अछि, मुदा बिल्कुल आजुक परिस्थितिसँ ओहि सबटा बात अलग राखैत अछि। किएक तऽ हरेक महायाचकक भेंट और बलिदान दुनूक चढ़ेबाक लेल नियुक्त कयल जाइत छथि। एतद् ई आवश्यक अछि जे चढ़ेबाक लेल एहि महायाचकक लगमे किछु रहैक। आ जँ धरती पर रहतथि तऽ कहियो याचक नहि होइतथि, किएक तऽ व्यवस्थाक अनुसार भेंट चढ़ाबऽ वला एतऽ छथि। इब्रानियोक पोथी 8 अध्याय तकर 3 पद आ 4 पद एहि बातक कहैत अछि। ई पद एहि बातक कहैत अछि वा स्पष्ट कऽ दैत अछि जे जाहि कालमे इब्रानियोक पोथी लिखल जा रहल छल, ओहि कालमे यरूशलेमक मन्दिर नष्ट नहि भेल छल। पुरोहित सब अपन काज कऽ रहल छलाह जे पुरोहितक काज रहनि। एतद् हमरा लोकनि देखैत छी कि ओहि कालमे जहन मन्दिर नष्ट नहि भेल छलैक तऽ लोक महायाजकक काज करैत छलाह, परञ्च ओ एकटा एहन आराधना स्थलमे आराधना करैत छथि जे स्वर्ग आ वास्तविकताके प्रतिकृत छाया मात्र अछि। इएह कारण अछि जे जहन मूसा शिविरक निर्माण करऽवला छलाह तऽ अहाँके परमेश्वरक दिससँ ई आदेश भेटलनि, देखियौक जे नमूना अहाँ पवित्र पर्वत पर देखने छलहुँ हेँ वा अहाँके देखाओल गेल छल, तकरे अनुसार अहाँ सब किछु बनायब। इब्रानियोक पोथी 8 अध्याय तकर 5 पदमे एहि बातक बताओल गेल अछि। हमर ई अपन विश्वास अछि जे जहन परमेश्वर मूसाके मिलापवला तम्बू बनेबाक आज्ञा देने रहथि तऽ परमेश्वर एहि मिलापवला तम्बूके प्रारूपके ओ स्वर्गमे हुनका देखौने रहथि। एहि बातक अध्ययनमे पद 2 मे हमरा लोकनि देखैत छी। इएह ओ वास्तविक मिलापवला तम्बू छल जाहि तम्बूमे प्रभु यीशु मसीह बैसि कऽ अहाँक वा हमरा लेल काज कऽ रहल छथि। मिलापवला तम्बू अपन सामान्य अवस्थामे बड्ड सुन्दर छल आ ओ अपन मसीहके महिमामे अपन कथाके कहैत छल। आ इएह बात मन्दिरक निर्माणक बाद ओ बड्ड नीक रीतिसँ एम्हर ओम्हर भऽ गेल छल। मिलापवला तम्बूक चारू दिस अपना तरहक बनावट छल जे सोनाक और अपना तरहक कपड़ासँ बनल गेल छल, अर्थात बनावल गेल छल। ई 30 क्यूबी फीट नम्हर आ 10 क्यूबी फीट चौड़ा होइत छल आर ई दू भाग जे विभाजित छल, यैह पहिल भाग ओहिठाम पवित्र स्थान कहाबैत छलैक। आर एहिमे ओ अपन बातक 3 प्रकारक वस्तु छल, सोनाक दिया राखयवला दीवट, सोनाक टेबुल रोटीके रखबाक लेल छल। ओ सोनाक वेदी पर एहि बातक चढ़ावल जाइत रहैक। कोनो बलिदान नहि, मुदा नहि इएह वह कथा अछि, किएक तऽ एहि प्रारूपके मूसाके पिता परमेश्वर सिनै पर्वत पर देखा देने रहनि। धूप छोड़ि कऽ आर दोसर कोनो बलिदान ओतऽ नहि चढ़ाओल जाइत रहैक। दीवट एहिठाम प्रभु यीशु मसीहके प्रतीक छल। ई संसारक इजोत छल, अर्थात प्रभु यीशु मसीह संसारक इजोत छथि। एहि बातक एहिठाम मिलापवला तम्बूमे जे दीवट छल ओ प्रभु यीशु मसीहक दिस इशारा करैत अछि। रोटीक मेज प्रभु यीशु मसीहक जिनगीक रोटीक रूपमे देखाओल गेल अछि आ सोनाक वेदी जाहि पर महायाजक प्रार्थना वा बलिदान चढ़ाबैत छलाह ओ यीशुक प्रतीकक रूपमे देखाओल गेल अछि। हमरा सभक महान बीचमान आ तहन महापवित्र दिनमे महायाजक पर्दाक ओ द्वारा ओहिठाम जाइत छलाह आ महापवित्र स्थानमे प्रवेश करैत छलाह आ ओ आन्तरिक हिस्सा छल। पवित्र अर्थात परम पवित्र स्थान, ओहिमे दूटा चीज छलैक, अर्थात टेबुल कुर्सी अहाँ बाजि सकलहुँ हँ, प्रकाश छल, वाचाक संदूक छल जे काठक बनल रहैक आ ओ सोनाक छल, अर्थात ओहिमे रोशनी कपड़ा रहैक। अहाँ बाजि सकलहुँ हँ ओहिमे रेशमी कपड़ा रहैक जे रोशनीक जकाँ झलकैत रहैक, अर्थात ओ झाँपल छल। जाहि 10 आज्ञाक पाथरक ऊपर देवल गेल छल ओहिमे राखल गेल रहैक। आर मन्नाक एकटा पात्र और हारूनक छड़ी और पहिरवा। 10 आज्ञा एहि बातक कहैत अछि जे प्रभु यीशु मसीह अपन पिताके व्यवस्थाके पूरा करबाक लेल आबि रहल रहथि। ओ मात्र एकटा छथि जे एहि बातक पूरा करऽवला छलाह आ इएह एहि बातक जानैत रहथि आ विस्तारसँ जानैत छलाह आ मान्यता सेहो एहि बातक रहनि। मुदा ओ कहैत छथि जे ओ तऽ जिनगीक रोटी थिकाह। के तऽ प्रभु यीशु मसीह। ओ बाजै छथिन कि जिनगीक रोटी तऽ हमही थिकहुँ हेँ। हारूनक छड़ी आ वस्त्र मसीहके पुनरुत्थानक विषयमे कहैत अछि आ अनुग्रहक वेदी वएह छल जतऽ परमेश्वर इसराइलीसँ भेँट करैत छलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जतेक बातक विषयमे बताओल गेल छल तकरा विषयमे स्पष्टताक साथ एहिठाम आख्यान भेटैत अछि। आ मिलापवला तम्बूक चारू दिस किछु स्थान छल आ ओ स्थान सोनाक पर्दासँ घेरल छल जे 100 हाथ नमहर आ 150 हाथ चौड़ा छल। आर ओहि बाह्य जगहमे दू प्रकारक मेज छल। पहिल छल काँसाक बनल वेदी जतऽ सभ प्रकारक बलिदान चढ़ाओल जाइत छलैक। ओहिठाम पापक प्रश्न राखल जाइत रहैक। मुदा याचक सभ पाप करैत छलाह और ओहिठाम कटोरा राखल छल जतऽ पुरोहित सब हाथ साफ कऽ सकैत छलाह, अर्थात धोइ सकैत छलाह। आ ई धोनाइ पापक धोनाइसँ जानल जाइत रहैक। एकर मतलब इएह भेलै कि ओहि कालमे ई सबटा बात छाया मात्र छल। आब तऽ पवित्र स्थान हुआ छल जतऽ पुरोहित सब आराधना करैत छलाह। आ जहन हमरा सब प्रार्थना करैत छी तहन हमरा सब प्रभुक आराधना सेहो करैत छी। आ हुनक वचनक ऊपर विचार करैत छी तहन हमरा सब प्रभु यीशु मसीहक ऊपर विचार करैत छी, अर्थात हुनक वचनसँ स्वयंके तृप्त करैत छी आ हुनक इजोतमे स्वयंके नहाबैत छी। आ वएह बात हुनक आज्ञाक अछि, हुनक प्रसन्नताक अछि आ एहि बातसँ प्रभु यीशु मसीह बड़ प्रसन्न भऽ जाइत छथि। महायाचकक छोड़ि कऽ आर केओ मात्र बरखमे एक बेर महायाचक ओतऽ आराधनाक लेल परम पवित्र स्थानमे जाइत छलाह। आ जहन महायाचक परम पवित्र स्थानमे प्रवेश करैत छलाह तऽ हुनका कम्बरमे एकटा रसरी बान्हल जाइत छलनि। मुदा जँ हुनकासँ कोनो एहन गलती भऽ जाइत रहनि तऽ ओतऽ ओ मुइत छलाह आ लोग हुनका बाहरसँ खींच कऽ ओतऽ आनैत छलाह, किएक तऽ आओर दोसर केओ ओतऽ नहि जा सकैत रहथि। एहि तरहक एकटा मान्यता, एहि तरहक एकटा बनावट ओतऽ रहैक। मुदा जहन प्रभु यीशु मसीह मुलाह, ओ अलग करऽवला पर्दा दू भागमे टुकड़ा भऽ गेलैक। दोसर गपमे जहन प्रभु यीशु मसीह अपन शोणित बहा कऽ क्रूस पर अपन प्राण त्याग देलनि तहन ओहि मन्दिरक पर्दा दू भागमे बँटि गेलैक, दू टुकड़ा भऽ गेलैक। ई बात एहि बातक बताबैत अछि जे ओ सर्वदाक लेल छलाह आओर ओ सर्वदाक लेल रहताह। आ ई बात सेहो एहि बातक बताबैत अछि कि जतेक काज बाँकी छल ओ सभटा काजक ओ कऽ देलनि, तेँ पर्दा फाटि गेल। अर्थात अब कोनो बात लुकायल नहि अछि, आब सभटा बात इजोतमे आबि गेल अछि। एहिके लेल महापवित्र स्थानक खोलि देलनि आ लोक प्रभु यीशु मसीहके ध्यानसँ एहि बातक सीख सकैत छथि, सर्वदा हुनका लगमे रहि सकैत छथि। हमरा सब बाजि सकैत छी जे प्रभु यीशु मसीह मिलापवला तम्बूके सर्वदाक लेल लऽ लेलनि आ ओ त्रिकोणात्मक बनावट कयल गेल जे एहिठाम धरतीसँ बढ़ैत अछि, स्वर्ग जा सकैत अछि। आब तऽ अहाँ बाजि सकैत छी कि परम पवित्र स्थान प्रभु यीशु मसीहके लेल अछि आ जे केओ पवित्रतामे अपन जिनगी बितौताह ओ प्रभु यीशु मसीहक सङ्गे पिताके पवित्र स्थानमे प्रवेश पाबि सकैत छथि। पिताके पवित्र स्थानमे प्रवेश पौनाइ बड़ जरूरी अछि, किएक तऽ आब तऽ ओते छथि। आब एहि अध्ययन सभमे एहि बातक देखाओल जा रहल अछि जे सोनाक वेदी जतऽ धूप बलि चढ़ाओल जाइत छलैक ओ स्वर्गमे अछि। आ एतबे नहि, आब वाचाक वेदी सेहो ओतहि अछि। ओ सभ मिला कऽ तीनटा छथि, किएक तऽ मसीह सेहो तीनटा छथिन। किएक तऽ हमरा लोकनि जानैत छी पिता, पुत्र आ पवित्र आत्मा। आ जँ अहाँ उजाड़ स्थानमे इस्राएलीक संगे गेल रहितहुँ तऽ अहाँ ओहि दिनमे मिलापवला तम्बूक लग आर ऊपरमे बादलक मेघ आ रातिमे देखने रहितहुँ आ खम्भाक ऊपर रातिमे बिजली जरैत आ चमकैत अहाँ देखने रहितहुँ। किएक तऽ आगिक खम्भा एहि बातक द्योतक छल कि प्रभु यीशु मसीह हुनका सभक संगे छनि। अहाँ पुरोहितक पूजा-पाठमे लागल रहितहुँ, एम्हर-ओम्हर करितहुँ आ एम्हर ओम्हर देखितहुँ आ देखैत रहितहुँ हँ आ जतेक विधि विधान करबाक आज्ञा परमेश्वर देने छलाह अहाँ ओहि सभटा बातक देखने रहितहुँ। आब ओ सभटा बातक परम सत्यक कारणे एकटा छाया मात्र छल। ओ परम सत्यक एकटा छाया मात्र छल किएक तँ ओहि कालमे वस्तुतः प्रभु यीशु मसीहक आगमन एहि संसारमे नहि भेल रहनि। तऽ स्वर्गमे छल। आजुक युग अखन तऽ यीशु स्वर्गीय मिलापवला तम्बूमे छथि। ओ अहाँक और हमरा लेल ओतऽ छथि। आब शायद अहाँ एहि बातक बाजि रहल छी जे अहाँ बाजने छलहुँ हेँ। जहन ओहि अध्ययनमे प्रवेश करब, अहाँ बड्ड गम्भीर बातक सीखब, मुदा अखन धरि अहाँ ओहि बातक सीख रहलहुँ हेँ। पिता परमेश्वरक पवित्र वचनक अनुसार ई बात भऽ रहल अछि। जे किछु सिखलहुँ हेँ ओ तऽ सरल छल। ई तऽ लागैत अछि जे हमरा सभक एखनो दूधे पीबऽवला नेनाक जकाँ काज कऽ रहल छी। आब एकटा गम्भीर बात ई अछि जे ओहि बातक अहाँ लगमे आनन्द मनाउ। अर्थात् ओहि बातक अहाँ अपना लगमे आनि कऽ आनन्द मनाउ आ एहि बातक एहिठाम ठीक रीतिसँ अहाँक सन्मुखमे राखल गेल अछि जाहि बातक हमरा लोकनि एहिठाम आठम अध्यायमे देखैत छी। आब एहिठाम एहि बातक बताओल गेल अछि जाहि बातक अहाँ व्यक्तिगत रूपेँ अपन जिनगीमे लागू कऽ सकलहुँ हेँ। प्रश्नक रूपमे लैत छी जँ अहाँ एहि बातक आराधनाक कालमे शीघ्रतामे नहि करब। अर्थात् मण्डलीके प्रवचनमे भागीदारी देनाइ, मण्डलीक सङ्गे रहनाइ, मण्डलीक सङ्गे मण्डलीके विधि विधानमे सङ्गति करनाइ, एहिठाम विधि विधान कोनो सांसारिक विधानक नहि मुदा प्रभुके प्रार्थनाक दिस इशारा करैत अछि। आब आजुक युगमे चमक दमक विधि विधान रीति पति किछु नहि अछि। किएक तऽ प्रभु यीशु मसीह अपन बलिदान दऽ कऽ ओहि सभटा बातक पूरा कऽ देलनि। आब इएह सोझ गप अछि कि हुनकासँ प्रार्थना करू आर परम पवित्र स्थानमे प्रवेश पाउ। तहन अहाँ बड्ड एम्हर ओम्हर जा सकलहुँ हेँ। हमर गलत स्वभाव अहाँकेँ डुबा देत। एकटा परमेश्वरके पवित्र आ महान लोक एहि बातक कहैत छथि कि हमर गलत स्वभाव हमरा परमेश्वरक लगमे जायमे डुबा देत अर्थात हम समाप्त भऽ जायब। जँ अहाँ ई बुझैत छी तहन अहाँ धीरजक साथ आराधनामे लागल रहू किएक तऽ प्रभु यीशु मसीह अनेरे अहाँके छोड़ि कऽ एम्हर ओम्हर नहि जेताह। प्रभु यीशु मसीह अहाँक लेल एखनो स्वर्गमे छथि आओर ओ अहाँक लेल काज कऽ रहल छथि। अहाँ एहि सभटा बातमे मोन नहि लगाउ मुदा आगाँ जाउ। दूधक लालसामे नहि मुदा खूब नीक आ परिपक्व नेनाक जकाँ रहू। अखन आब अहाँके परिपक्व नेना बनबाक जरूरत अछि। अहाँके निर्मल आत्मिक दूधक आशामे धोबाक जरूरत अछि। छोट छोट काज करबाक नहि अछि किएक तऽ अहाँ परिपक्व भऽ गेल छी। एहिठाम बासन सभक ऊपर ध्यान देबल गेल अछि। अहाँ अपन बासनके खूब अन्दरसँ आ बाहरसँ साफ कऽ कऽ राखियौक। अहाँक तऽ सार्थकता एहिमे अछि कि प्रभुके चरण अहाँके हृदयमे अछि कि नहि, प्रभुके चरण अहाँके गाममे अहाँके घरमे अछि कि नहि। अहाँ अपन लोकक लेल प्रार्थना कऽ रहलहुँ कि नहि, आवश्यकता अछि। आब ई बात हमरा सभक जिनगीमे वास्तविकतामे भऽ जाइक। आ जहन अहाँ आजुक दिन भिनसरमे छोटसँ छोट नीक बातक लऽ कऽ आगाँ जाइत छी तहन अपना सङ्गे लऽ कऽ आबि सकैत छी। की अहाँ हुनका उपस्थितिके अनुभव कयलहुँ हेँ? की अहाँ हुनक उपस्थितिके हेतु कहियो चिन्तन कयलहुँ हेँ आ प्रार्थना कयलहुँ हेँ? ओ स्वर्गमे रहि कऽ अहाँक सेवा कऽ रहल छथि। हमर मित्रवर, मसीह अहाँक विद्यमान छथि। अहाँ हुनका लगमे जा कऽ अपन पापक मानि सकलहुँ हेँ। केकरो सुनाबैके, केकरो बताबैके आवश्यकता नहि अछि। असगरेमे केबाड़ बन्द कऽ कऽ अहाँ प्रभुके सन्मुखमे जा कऽ बाजि सकलहुँ हँ कि प्रभु हम अपन पापक मानैत छी, आब हम अपन पाप नहि करब, किएक तऽ पिताक लगमे अहाँ आब हमर महायाजकक रूपमे उपस्थित छी। अहाँ किएक अपन महापुरोहितक अपन मृत्युक विषयमे अपन पापक विषयमे बता सकलहुँ हेँ? किएक तऽ ओ जानैत छथि पहिनहिएसँ, जहन हृदयसँ ई बातक स्वीकार कऽ लेबैक तऽ ओ अहाँके माफ कऽ देताह। तऽ बड्ड सावधानात्मक स्थिति अछि कि अहाँके सावधान रहबाक अछि किएक अहाँके नामसँ ई बात भऽ रहल अछि। ओ अहाँके बाजि रहल छथि, ओ अहाँके समझा रहल छथि। पवित्र पोथीके एकटा महत्व इहो थिक कि पिताके पवित्र वचन जे पवित्र पोथी बाइबिलमे अङ्कित अछि, प्रभु यीशु मसीहके जीवित वचन जे पवित्र पोथीमे अङ्कित अछि, ई वचनके एकटा अर्थ इहो अछि कि अहाँ एहि वचनसँ सीखू और एहि वचनक लऽ कऽ अपन जिन्दगीमे ग्रहण करू और एहि वचनक द्वारा अपन जिन्दगीमे आचरण करू। की प्रभु यीशु मसीह आजुक दिनमे अहाँक लगमे वास्तविक नहि छथि? आब एकटा प्रश्न अछि, की प्रभु यीशु मसीह आजुक दिनमे अहाँक लगमे वास्तविक नहि छथि? आब दूध पीबा नेनाक जकाँ जँ अहाँ बर्ताव राखबैक तहन अहाँ एहि बातक नहि बुझि सकलहुँ हेँ। जँ अहाँ मसीहके वचनमे परिपक्व भऽ गेल छी वा परिपक्व होयबाक दिस कदम आगाँ लऽ जा चुकल छी तहन सकारात्मक रूपे अहाँ एहि बातक मानि लेबैक, अन्यथा ई बात अहाँके एकटा किस्सा कहानी वा काल्पनिक गप लागत। कहल गेल अछि कि पवित्रता में परमेश्वर विराजमान रहैत छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह के प्रेम जीवित गप करैत अछि। ओ अहाँक लेल एहन कोनो गप नहि करताह जे वास्तविकतासँ परे अछि। ओ जीवित बीचमान अहाँक बीचमानी कऽ रहल छथि, अहाँक लेल याचकक काज कऽ रहल छथि, अखनो अहाँक लेल सर्वदा व्यस्त रहैत छथि। आब आजुक अध्ययन हमरा अहाँ एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। पुनः दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ भेंट होइत। यीशुक नेह अहाँक जिंदगी हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।